ओ हम माथा पर, ओ हम माथा पर ले लहूँ टोकरी, बहू के भेलै सरकारी नौकरी। ओ हम माथा पर ले लहूँ टोकरी, बहू के भेलै सरकारी नौकरी। बौआ। हमे घरवा बौआ, काम भेलौ रे? देखै, झाड़ू मारै छै के बढ़िया जकाँ। झाड़ू मारली हम, बर्तन बासन सबटा माजि के धऽ देलियै। खाना से बनाबे के है। अरे कनिया जे कहतै से खाना बनाबे के है। पूछलिए कनिया से, पनीर खैतै कि मुर्गा, मुर्गा खैतै कि खस्सी के मांस खैतै कि मछली खैतै। अरे पुतहु हमरा कमा के दै है तऽ पुतहु के गोर नहि जतबै वएह तऽ केकर गोर जतबै रे वएह बौआ? तऽ अपना सबके इएह में जे है फायदा है का। वएह ने। घर अंगना के काम करबिही तऽ उ बेचारी बाहर से कमा कमा के घर भरतै। अरे है ना? कमे कमाइए, 50,000 के महीना कमाइए। पहिले अपना सबके एक बित्ता जमीनो नहि छलौ हँ। जहिया से बेचारी के नौकरी भेलै हँ, तहिया से जमीन उमीन घर उर सब बना लेली। हम तऽ कहै छियै एहि बेर तनखा में उ तऽ निकालते में हाँ। तनखा जे एतै तऽ चाहे छै पहिले ईंटा खसा लिए, सबसे बालू नीक खसा रहत। ली। हाँ। कियाकि मकान पहिले उठाबे के है का। मकान उठा लेबै, घर दुआर नीक रहतै तब ने गाँव के लोक सब जरतै हमरा देख के। ए, लोक सब हमरा कहैत रहे, यार रे बहू के नौकरी भेलो, अखन तक मकानो नहीं बनेले। हाँ। किया नहीं कला नहीं कहली हाँ। कि पुतहु के सेवा करे छै, बहू के सेवा करे छै। माय जी, आँय? जाइ छी हम ऑफिस। कहली कनिया, एम्हर आ। कहली खाना में कथी खैबै? ऐसे तो हम लेट से आयब, मुदा पनीरे बना लेब। पनीर? गे माय, गे माय गे, हमर पुतहु कते नीक है, लाखों में एक है, लाखों में एक। भले हमर बेटा करिया है, लेकिन हमर पुतहु सोना जैसन, सोना जैसन न रे बौआ? हाँ हाँ हाँ। और सुनो, साड़ी उड़ी सब रख देलियै। अगर माय बाहर चलि जेथिन काज करे तऽ घर के जते काज है, साड़ी ताड़ी सब धो के अच्छा से आयरन कऽ के रखब। उ लहेलिए से वाला साड़ी? हाँ। फेर लिए हन से? हाँ। अच्छा ठीक है। किया कि कल मीटिंग है, तऽ मीटिंग में जेबै उहे साड़ी पहिन के। अच्छा ठीक है। तऽ नीक जकाँ धो के आयरन कऽ साड़ी के साया रखब। ब्लाउज के बढ़िया जकाँ सरफ में धो के हम फलहार के टांग दै छी का। हाँ हाँ। रे बौआ। आँय? कनिया के जुत्ती साफ कऽ देली? जुत्ती साफ कऽ देली? किया ने हमरा कहै छी का? आँय? आँय? ला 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 ला। अच्छा से साफ कऽ दही। कनिया, कहलो कि साड़ी साफ से खींचल है ना? हाँ हाँ। पता है ठीक से अहाँ के? खींचल, हाँ। अरे सरफ धो के बढ़िया से फचकार के खींचे छियै ताकि अहाँ के साड़ी चमकत रहे। हाँ माय। बुझलियै? भऽ गेलै, भऽ वहाँ गेलै। जाइ छै तऽ भऽ बड़ा गेलै। बड़ा ऑफिसर लोग रहै छै। हाँ। तऽ गंदगी तनको नहि पसंद करै छै और हमर पहरावा उहरावा देख कऽ सबके लागै छै कि हमरा बहुत बड़ा घर में शादी कहलियै भेल कि है। कनिया, एहि बेर में तनख्वाह मिलत ने तऽ एकटा नीक साड़ी कीन देब, बनारसी वाला, सिल्कन बरसात बनारसी नहि चले? ठीक छै माय। से वाला कीन देब एहन हमरा। चिंता नहि करथिन। अरे तनख्वाह मिलतै तऽ हिनका एगो कि दूगो साड़ी कीन देबै। आ हमरा लए कोट पैंट। ठीक है, हम सेहो कीन देब। अच्छा ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट भऽ गेल। अरिया के जायब कनिया। कहली कि से टेम्पू कऽ लेब चौके पर, ज्यादा पैदल नहि चलब, नहि तऽ अहाँ कहैत रहै छी हमरा राति के गोर दुखाइए, हाँ, से हाथ दुखाइए। अरे अहाँ बाहर के काज करै छियै तऽ कते भीड़ पड़ै है। आँय? आ हम तऽ दुनू माय बेटा मिल के घर के काज कऽ लै छी। नजर गुजर, नजर गुजर, नजर अरे गुजर। की करै छी बौआ रे? नजर गुजर उतार दै छी। बंद करू, हम जाइ छी, लेट भऽ रहल यऽ। अहाँ सब नीक से जा, ओरिया के जा। जा जा, ओके बाय। कहलियो कि कहलकै है कनिया पनीर बना लेबै ला, पनीर के सब्जी बना लेबै आ कचौड़ी बना लेबै आ खीर बना लेबै। अरे कनिया जे कहतै से बना के देबै, किया कि कनिया खुश रहतै तऽ अपने सब खुश रहबै ना। ये तब ने मेहनत कर रहलियै हँ, माथा पर उठलियै टोकरी, तब ने बहू के भेलै नौकरी। कहलियै कि हम बर्तन बासन सब लऽ के आबै छियौ कल पर से, बुझली? आ तू जल्दी जल्दी झाड़ू उड़ू मार ले, पानी नहीं छिट ले, जल्दी से ना कऽ ले। गाँव घर के सोसाइटी सब खराब भऽ गेलै हन। आँय, मौगी सब घर में रहते, मर्दवा सब बाहर। तऽ आइ काल्हि गाँवे घर के मौगी सब बाहर जाइ है। किए फैशन वाली भौजी? कहू ना। फैशन साजा के भौजी, फैशन साजा के कहाँ जात बारू हे, कि कहाँ जात बारू हे, कि जब से भैलू मास्टर आइन नाला जात बारू हे की। देखियौ, मैडम वाला जॉब करै छी, टीचर छियै हम। हाँ। अल्लाह जेबै तऽ काज केना करबै? सही बात। हमर सबके तें दुआरे ब्लाउज यहाँ तक पहिने छलियै, आब यहाँ तक चलि एलै ने। अरे एनते पहिनै छै लोक, मॉडर्न बनि कऽ रहै छै ताकि लागे कि हाँ नहि, ताकि मास्टरबा सब हमरा देख के चपे, हमरा लाइन मारे, सेहे दुआरे ने। गलत सलत नहि बाजू मंगला। गलत है ना? ने, हम सही बाजि रहल छी। गांव घर के अहाँ रिलेशन बिगाड़ि रहल छियै। आँय? गाँव घर- गांव घर के बेटी बहू सब कोई जाय है बाहर? आ अहाँ जे है अथी पहन के बैग लटका के चश्मा लगा के जे देखबै ला जाइ छै सीना तानि के कि हम नौकरी अरे करै किएक छियै। नहि जेबै? आइ काल्हि के जमाना में लड़की लड़का से कम छै की? लड़की जहाज उड़ा रहल छै, बुझलियै? आ हम तऽ एगो टीचर छियै बस। अरे तऽ ओ सब शहर में होइ छै, गांव घर में नहि होइ छै ई अरे, सब। अहाँके ई बुझलियै जे ना? अहाँके जे मानसिक जे ने से खराब यऽ। शहर आ गाँव में की अंतर छै? पढ़बै लिखबै तऽ कहीं के लोक जॉब करै छै, ई नहि कि शहरे के लोक करै छै, गाँव के लोक नहि। आइ काल्हि में देखै छियै कि गाँव के लोक ज्यादा विकसित कऽ रहल छै, जेकरा पास मतलब पढ़ाई लिखाई के नॉलेज है, जे पढ़बै छै लिखबै छै, जे मेहनत करै छै, सब बड़का बड़का पोस्ट पर छै। अरे कहियो ना से के गुलाम बनै छी, मोगिया बनै छी, अपने जाइ छी नौकरी करै ला। कहाँ से से के कमा के देखे चाही तऽ बहू के कमाई से खाई है। देखू। आँय, हमरा सबके बहू नहीं है, हम सब देखे छियै बहू के घर से बाहर निकले दै छियै, कमा के दै छियै, बहू बना के हमरा दै है खाइ ला। पढ़ल लिखल नहीं छियै ताहि दुआरे अहाँके मानसिकता खराब भऽ गेल। बुझियौ। बुझली? पढ़ल लिखल नहीं छियै ना तऽ देखै छियै कपड़ा ढकल है, हमरा कनिया के कपड़ा ढकल है, अहाँ नहि तऽ नहि पढ़ि लिख के उदाम रहै छियै। अहाँ से बुझलियै? बातें करना बेकार छै। बात केना कहै छै के ने, की बेकार है? एगो हम अहाँके समझा दै छी, बुझा दै छी, गांव घर के लोग सब सब कुरबुरा रहल है, ई सब काम धंधा छोड़ू, नौकरी चाकरी छोड़ू, हाँ, आ मर्दाबा के एकटा कहियो कमाइ चीज ला। तऽ देखलियै अपना समाज में जे मूर्ख रहै छै, जेकरा कोनो तरह के समझ नहि रहै छै, उ समाज मतलब समझाबै में बहुत एक्सपर्ट रहै छै, बहुत अच्छा। ज्यादा। हाँ, उ समझाबै के तरीका नीक बहुत बात अहाँके कहै छी तऽ खराब लगै है नै? जाउ, अहाँ सन सन के बहुते के पढ़ा के हम अफसर बना देलियै। हाँ, हाँ, अहाँ हाँ। के छी, जाउ। अहाँ कथी पढ़बै लए जाइ छियै हमरा सब पता है, अहाँ मास्टर साथे की करै छियै, जाउ। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसन माँ रोटी रे। ए, हाँ, हाँ। पढ़ल लिखल अनपढ़ गमार। ए, वही कहीं के केहन लोग छै? है मनसुखा, हमरा गमार नहीं कहल कर, हम पढ़ल लिखल छी का, बुझली के नहीं बुझली? वएह दुआरे ने कहै छियौ कि पढ़ि लिख के अनपढ़ वाली गमार वाली काज कर रहल हन। है ई जे उठाबै छिहीन, गोइठा पाथै छिहीन, उठाबै छिहीन, सुखाबै छिहीन, नीक लागै छौ? ऐसे बढ़िया तऽ अंगूठा छाप रहितौ। रे उठेबे नहीं केलिए हन, गोबर सानि कऽ ई गोइठा अपने से पथलिए हन, बुझलही? आब सुखले हन तऽ उठा के लय छै, इएह पर ना खाना बनबै छै घर अरे पर। कुपातर कहीं के 100 कुपातर मर ले तऽ एगो तू जन्म लेला घर में। आँय, अरे नहीं तो ई सब करवा के चलो तऽ नहीं पढ़ता लिखता कतला ते पैसा खर्चा के ले। आँय, आ ऊ तऽ ऊ। हाँ। आ बुझी अपने छै घर में मोगिया वाला काज करे छै, अब बहू के भेज देन चाहिए बाजार हाट में नौकरी करे ले। रे तो पढ़ाई हमरा लिखाई। नौकरी नहीं भेटलै तऽ कोनो बात नहीं, बहू के भेटलै न रे। आँय, ताहि दुआरे जे है बहू कमा रहले हन, हम घर बैस खा रहलियै हन का। आ घर अंगना के पूरा काम सम्हारने छियै, चूल्हा चौका बासन बर्तन, ओहिके बाद जे है मौगी के साया साड़ी ब्लाउज सब खींचै छियै हम। छी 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 छी। हाँ। राम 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 राम, तू मर्द के नाम पे कलंक छै, कलंक। एक काम कर, ई सब तऽ करते छी, और दू चीज के कमी रह गेलै एहिमे, एगो नाक में पहले नथिया, अब कमर में बांध ले साया, आ साड़ी पहन के चूड़ी पहन के आ मौगी बन जो। तोरा जे अब अपना तोरा कनिया सबके के- मन में दलन जल अथी भरल हन, दुख अपना भरल हन। नहीं हमरा नहीं, सबके अपना नौकरी कनिया भेटै के जींस पैंट पहना दहीन, चश्मा लगा दहीन, भऽ किया गेलै। नहि? आ एगो किया नहि? मुँह छुका दहीन। रे मैडम है उ, मैडम ओ, बुझाली कि नहीं? मैडम, मैडम ना तोरा लिए रहे के चाही, ना कि बाहर के लिए। हैं, अरे बेशक चल पढ़ल लिखल कोई बात नहीं, तो पढ़ल लिखल वाली कन्या घर में नहीं सह सके, तू ही नौकरी करतीन, ओकरे कहतीन कि छोड़ वहाँ पढ़ लिख ली, ठीक है घरे में देखो बाल बच्चा के पढ़ा लिखाओ, है ना? हम ही जाइ छी बाहर ट्राई करै छी, कतौ नौकरी के वैकेंसी निकललै हम ही फॉर्म भरै छी, अपना छोड़ के कन्या के भरवा देलही। महिला के जे है प्रधानता दऽ देलकै ना, महिला पास कऽ गेलै आ मर्द सब फेल कऽ गेलै का। आँय, नहीं तऽ हमहूँ ओहि लाट में हमरो निकलि जेतै नौकरी। दूर तैयो तोरा पे हमरा हंसी लागे, शर्म लागे है, आँय जे ई काम करै छहिन। आरो कोनो रोजगार कर, रे। ई नहीं कि सारा गोबरे वाला, ई नहीं कि तोरा नौकरी नहीं भेटो तो अरे, अरे बिजनेस के लाइन में चल जो, बिजनेस कर, मर्द छा मर्द वाला लक्षण रख। हैं, ओनाहिते दिन राति तू सब जे है गाय घोसैत रहि जेबा, कोदारी पाइत रहि जेबा क 400-500 रुपैआ पर। आँय? हाँ, हमरा लिए आब तो तऽ ठीक हमर यऽ। बुझी कि दुनिया अगाड़ी बढ़ि गेलै। हम अपना लाइफ में खुश छी, मजदूरी मेहनत करै छी, किसानी करै छी, कोदारी पाथै छी, ठीक है? हाँ। पढ़ली लिखली नहीं तऽ कम से कम ई काम तऽ करै छी, आ नहीं तऽ पढ़ि लिख के ई जे काम करतियै तऽ एनाहिते हम जेना तोरा अभी ताना मारलौ तेनाहिते हमरो ताना मारैत लोक सब। जो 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 तोरा सबके जलन होय बुझि गेलियौ, जलन होय तोरा सबके जहन बहू के अरे नौकरी भाई, जे भेलै जलन नहि होइ है। जलन भऽ गेलै तोरा। जलन नहि होइ है, मगर मर्द वाला जे लक्षण रहबाक चाही ओ रहैके चाही ने तोरा। बौआ हम मार तऽ करतै के रे? हाँ, बहू के एक काम कर, तरवा में तेल लगा के मालिश करियन। को लाज शरम होय है कि नहि? बमापुर वाली छियै हे, बाहर निकलू, बाहर निकलू। कहबर में घुसियाल रहै छियै निया। तऽ कथी करू, टीवी देखै छलियै घर में। हाँ, ओनाहिते टीवी देखैत रहू, बुझलियै? आ पुतहु के छिहरा मारे ला भेज दियौ एनी सोनी। आ ये कनिको अहाँ सबके लाज शरम नहि है? कोनो गत्तर में लाज नहि होइ है कि विचार नाम के चीज नहीं है? कथी के लाज होतै? केकरो हियाँ हम मांगि के खाइ जाइ छियै कि कोइ हमरा कमा के खियाबै है? पुतहु के जे पोस्ट टाइम के चश्मा लगा के, हाफ अथी पहना के, ब्लाउज पहना के जे भेजै छै नौकरी करे ले, से किया? किया नहीं भेजबै? किया कि हमर पुतहु नौकरी वाली है, नौकरी करे है, पैसा कमाए है 50,000 के महीना, ताहि दुआरे हमर पुतहु नौकरी करे ला जाइ है। केकरो नहीं तऽ नहीं है कि घरे में बैठल बैठल कांड करे है। ओ, ओ नौकरी करे जाए कि जाए मर्दवा साथे इश्कबाजी करे ले? कैला हमर पुतहु मर्दवा साथे इश्कबाजी करते? बुझियो, मास्टरवा सब साथे रहे त की मास्टरवा सब छोड़ देत होत? छोड़ देत मास्टरवा सब? देखू, हमरा पुतहु के देखू। बारे में उल्टा सीधा नहीं बाजू। औरत के काज छै घर में रहनाइ, घर में काम काज केनाइ, ई नहि कि बाहर घूमनाइ। बाहर भेजै छियै तऽ तरह तरह के लोक ओकरा भेटत होतै, पता नहि ओ की करत हो बाहर में, नहि करत हो। देखियौ। 10 गो छोरा मर्दबा रखने हो। अपन सोच अहाँ बदल लिअ, बुझलियै कि नहीं? जरूरी नहीं है कि नौकरी करे वाली लड़की फरोडे रहे है। लड़की देखियो, नौकरी भाग से मिले है। हमर पुतहु के नौकरी है, ताहि दुआरे गांव के लोग सब हमरा देख के जोड़े। लेकिन कहै छियै जे सैया डाही बेटवा डाही हमरा पुतहु के देख के जरतै तऽ हे दीनानाथ, जरले बखरा, जरले बखरा होइ है। हाँ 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 हाँ, कहे ने कौआ सरापले से गिद्ध नहीं मरे है, बुझलियै? हम अहाँके समझा दै छी, चेता दै छी। ई ना जे करबै, पुतहु के जे भेजब नौकरी चाकरी करे ला तऽ फेर बेजा बात भऽ जायत। कैला? अहाँके भात पानी अहाँके बाँटि देब। बहू है, अहाँ जोर चीज के दै छै हमरा पुतहु के? हम किया जोर- हमरा बेटा के दिक्कत नहीं है, हमरा दिक्कत नहीं है तऽ गांव समाज के लोग के किया मिर्चाई किया लगै ने है? दिक्कत होतै? ओकरे देखले देखले सबके बहू सीखते ना। कैला? हमरो बहू कहते कि हमहूँ जाब नौकरी करे ला, ओ। हमहूँ जाब ड्यूटी करे ला। तब ओते नौकरी के लेल ना रुपैया चाही। रुपैया चाही। अरे हम अपने अरे पुतहु के नौकरी के रुपैया कतऽ खातिर से ले? झोपड़ी के घर में पूरा कतऽ से दे के ली? गहना बेच देलियै। हाँ, गहना बेच पुतहु के देलियै। हमर नैहरा से मदद कर अरे ओकर कहियो बाप ना माय। मास्टरवा संगे ना ना केलक तब जाके नौकरी भेला के कैला? पुतहु के। दोसरा बात के करै नहीं छी। दुसियौ। हाँ, चुप कर। अहू के बहू है, अहू के बेटी है। जेहने अहू छी के ना, बेटी है, बहू ओहन होत काल जेहने होती। अहाँ छी ना तेहने पुतहु के बनेने हाँ। छियै, बुझलियै? ओनाही जेहने अहाँ सब सास जो। तेहने पुतहु खेलाइ छी। कम हाँ, जाओ, हमर पुतहु कमाइ खेलाइ खाइ छी, है। कुटाइ खाइ छी पुतहु के। तऽ खैबै नहि? नीलजी पतती कहीं के, आँय? बेलजी कहीं के। कहे नहीं है हमरा पुतहु के इलाका दूसेला। अपना अपना बहू के सम्हारू ग। आ बेटा तऽ 80 नंबर के भरुआ है, मौगिया है, मौगी चोतिया है, मौगी के कमाई खाई है, भरुआ कहीं के। एतबे ना, भरुआ हमर दिन रात बेटा- खाई है बहू के कमाई के तरुआ। हमर बेटा बहू के साया साड़ी ब्लाउज सब खींचे है, आ हम बहू के गो अथी हम पुतहु के गोर जाते छियै। हाँ, हाँ। चानी में से तेल केना धरै ने छियै। देबै चानी में तेल? कियाकि ओकरे कौड़ा खाइ छियै ना, ओकरे कमाई खाइ छियै ना। बेलज्जी बेशर्मी नीलज्जी कहीं के। जाओ, अहाँके बजाबै ला नहि गेलहुँ हम। हे, कतऽ जायब? हम समझा दै छी अहाँके, ए, नहि तऽ बढ़िआँ से अहाँके अहाँके सीधा कऽ देब। समझाबै से हम अपन पुतहु के नौकरी छोड़ा देबै? रे, जरे वाला जरता रहेगा हाँ। आ मेरा पुतहु नौकरी करता जिस दिन रहेगा। उर्रेगा, जिस दिन ढीर पेट करेगा, उस दिन बाद बताएंगे। अपना बहू के उसके देखा बाद मत बढ़िया करो। से ढौ सरकाएंगे, भतिया सरकाएंगे। आ। चैता के जा रहे जे हैं। कहे नहीं है, ए, हमरा पुतहु के समझावे ला अयलक हन। आई बोललन कि जो तिलकोर के पत्ता आनेला, आइ रात में तो कचरी छानते। ए टुनिया। की भेल भैया? कतऽ जाइ छी? हाँ। बैठे तऽ पर। जा छले, माय बोले कि से जो तिलकोर के पत्ता तोड़ के लेके आ, रात में कचरी बनैते। कोई खास बात की? नहीं हो भैया, ऐसा हमरो नहीं। बुला ना, हमहूँ कनि खेती तिलकोर के पत्ता के कचरी। तो चल आइए ना, तो कैला नहीं आबे छ? अगे गाँव घर में एगो चीज देखली सुनली हन? कथी? ओ जे ढोरबा नहीं है, ढोरबा। हाँ। पेटला, आगे देखी, उहो पढ़ल लिखल है, ओकर कनियो पढ़ल लिखल है, तऽ अपने पढ़ि लिख के आ मौगी वाला काम करे है, आ ओकर कनिया जाइ है कन बाजार हाट है नौकरी चाकरी करे ला। केहन नीक लागे? नीक लागे ई बात? हैं, अनसोहाँते लागे है ना। कहाँ दून जाए है बाजार हाट में, एकदम झीट झाट चश्मा तश्मा लगा के, 10 गो छोरा मोरा सब ना ओकरा देख के एकदम सीटी मारैत रहै है। अरे भैया। आ कहैत रहै है कन। सुनले छले कि अथी मास्टर निया है, नौकरी भेले ओकरा। अरे जूर कुछो मास्टरनिया की रहते, भक। आगे मर्द पढ़ लिख के घर में रहते आ मौगी जेते नौकरी करे ले। तऽ ओकर घर वाला के नौकरी नहीं है आ ओकरा है तऽ अपन करे है। आ उएह जे जाहि घरवालीके पोस्टपर भेलै नौकरी आ उएह जे फॉर्म भरि दितै अपने तऽ ओकरा नहि होइतै। अपने मोगियावला काम करिते रहि गेलै। कम पढ़ल है ढोरबा भैया, ओकर कन्या बहुते पढ़ल है। बुद्धू कहीं कम पढ़ल लिखल नहीं है, बहुते ज्यादा पढ़ल लिखल छै वो। हाँ, बड़ पढ़ल लिखल है वो। हम ओकर मगर हम ओकर घर अंगना नहीं जाइ छी, ओहि ला हम नहीं जानै छी, समझ तू तो बता है। अच्छा, अपना घरे में रहे छा, तऽ घर से बाहर नहीं निकले से कतऽ जाए? कैला बिना मतलब के हम छिछियाए ला जाओ हम घर से? हाँ, वएह कहै छौ, ई सब नीक लागै छै से बता ने। से तऽ नहिए नीक लगे। आब ओकरा घर के आदमी के नीक लगे तऽ तू आ हम की करबू? कुछो करबू? अहाँ मुखिया वाला काम करही के छलो, घर में सब चीज करही के छलो, तऽ बेकार पढ़ला लिखला एते पैसा खर्चा केला। सही बात कहै छी, आब की हमरा सबके करबू? देखी, नहि पढ़लियै लिखलियै, नहि पैसा खर्चा केलियै, तऽ किसानी करै छियै ने, हँ, कोदारी पाथै छियै ने। हमरा तऽ कोइ ई नहि कहै कि ठीक पढ़ि हौ। लिख के अनपढ़ गमार है। भैया, हम जाइ छियै, किए नहि तऽ हमर माय ने हमरा मारत। जाइ छियै हम जल्दी से तिलकोर के पत्ता तोड़े ला। ठीक हो दाइ, जा। गे, हम लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। गे गे मे गे। कथी भेलौ रे? ए बाप रे बाप। किया कनै छी? कथी भेलौ है? आँय? गे, हम कहूँ के नहीं रहली गे। कहूँ के नहि रहली? तोर कहै के मतलब कथी हौ? गे, समाज में मुंह देखावे लायक नहीं रहली हम सब गे। रे, कथी भेलै? हम बात बुझबै तब न। आँय? तू तऽ बुझते छी कि भिनसर का हमर मौगी जा है ड्यूटी करे ला। हाँ। गाँवे में सेंटर है पॉल स्कूल में। हाँ। आ शाम के जे छै लबे ला। हाँ। आ अखनी गेलिए हैं लबे ला स्कूल पर, तो कहल के आज जो है आपका घर वाली नहीं आया है। नहीं आया है? नहीं आया है। केकरा से पूछली हो? अभी सर गेल छलै कि नहीं गेल छलै का? हाँ, भिनसर तक गेलै है। हम पनीर के सब्जी बना देलिए है, कचौड़ी बना देलिए है, अरे खीर बनेलिए है आ कनिया के लंच देलिए है। कहलिए कनिया ये खा लेब लंच दोपहर में। आय, कहाँ गेलै है? केकरा साथे गेलै है रे? रे, नाक कान कटवा देलकै। सटरबा कहलकै तोरा बहू के आ दोसरा संगे सेटिंग ठौकरे। गे दैया, गे दैया। ढोरबा। ठीके कहलकै मंगला बौआ, ठीके कहलकै कि अहाँके पुतहु एक ना एक दिन केकरो साथे उड़ि जायत, नहीं तऽ ढीर पेट करवा लेता। गे गे दाय, गे दाय, गे धोची गे। गे मनसुख काका हमरा इएह बात कहै छलै। गे गे नाक कान कटवाइए देलकै गे। आहा रे, आब की करबी रे? रे, हम की जाने गेले कि धोचिया के मन में पाप बाप आइ रे रे। गे, जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै गे। कहलियौ रे बौआ, अब घर में बैठे से कपार हाथ पीटे से कुछो नहीं होय वाला। कहलियौ कि जाके देखी गा, पुतहुआ के खोजी गा, जरूर है उ धोचिया होतौ गाँवे में, गाँव से बाहर नहीं अब तऽ जाओ। भरि गाँव के लोक हमरा ताना मारत, गाँव में चले नहीं देत जे तोहर बहू उड़हरि गेलौ, फनामा के संगे भागि गेलौ। बाप रे की जवाब बाप। देबै हम? की जवाब देबै? रे, सोचे चली पुतहु के कमाई खाइ छी, लेकिन पुतहु के कमाई की खाय? पुतहु तऽ दोसरे कांड कऽ लेलकै रे। गे पतारा की बो आहा। कहलियौ रे बौआ, सुन ना हमर बात। कहलियौ कान खींच नहीं, जाके देखीगा गांव घर में आ उ धोती के पकड़ के लागा, चमड़ी उधेर लेबै चमड़ी। जाइ छै म्या, जाइ जाइ छियै आ धोतिया के जहाँ देखबै बाप रे तहाँ बाप। से जे मारिते मारिते हम लेबै, मारिते मारिते। जो। आइ जो लकिया, की जाने गेलियै उ धोतिया जमीन के जथा की तोर मोत गहना भेल। गुड़िया के बेच कऽ मौका नौकरी हासिल करबे ने रहिए का आइ दोसरा संगे उड़ रहले, दोसरा संगे जाइ छै। गाँव घर में कतौ जाइ नाक छै देख देखै।